ई ट्रैक्टर वाला के आ 4-5 दिन से हमर ससुर गेल, हम कई बाजी गेलिए आ यो अबै नहीं है। नहीं जोत दिया के मन है त नहीं जोत दो ना, खोल के कह देते ना। एना आइ अबै छी, काल्हि अबै छी, परसू अबै छी, आ हमर खेत पड़ते टेटाल जाय, जे हो कनी मनी हाल चले सेहो हाल मिटल जाय अब हमरा खेत के। आइ छोड़बी न कोरही बा के, कोरही बा के अहाँके नया पर ट्रैक्टर किनलक तऽ 75 गोरा के टाइम लऽ लैया आ नहि जोति दैया, नहि कुछो कऽ दै छी। देखी तऽ कहिया के हम काटली हम तहिया से हमर खेत पड़ते धैल हब। आइ कोरही बा के आइ छोड़बी नहीं है आबे दे। सार की करू नहीं करू समझ में नहीं अबैया। सार एते एते रुपैआ हम पूंजी फसेने छी, 15-17 लाख रुपैआ, आ सार चैन से हम सुते न सकै छी। एक तऽ 12 बजे 1 बजे राति में हर जोति के अयबे करै छी, आ सार जब 4 भेल तऽ किसान सब चलि आयल, हो हमर खेत न जोति देबा, हमर खेत न जोति देबा। सार हमरा नींद हराम भऽ जाइए। दोसर में सार तेल के भाव बढ़ल जाइ छै आ किसान सब भाव घटेने जाइ छै। कंपटीशन भऽ गेलै हमरे गाँव में, सार 10-12 गो ट्रैक्टर भऽ गेलै। सार की करू नहीं करू समझ में नहीं अबैया। एक तऽ कर्जा बर्जा नहीं सधल है से सार हम ई ट्रैक्टर बेच के कर्जा बर्जा सधा लू। की करू नहीं करू। ये या। ये असगरुआ कथी बुझी छै अपना आप के? ये शेर बहादुर। नहीं नहीं कथी भेला? नहीं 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 है अहाँ के पास टाइम ना, हमरा कह दो ओ छनपुर वाले हमरा टाइम ना कि ये ना टाइम दऽ दऽ के खा पाबै छै दिन। नहीं वो काल्हि खनी के टाइम देने रही तऽ चक्का पंक्चर रहे भऽ गेल। भने बम ब्लास्ट लेखा तऽ फूटि ने जाय अहाँ के टाइम। तोरे के ओना कैला बजै छी, चक्के न रहतै तऽ ट्रैक्टर केना नहीं, चलतै? नहीं, लोग पैसा दे हम खपटा गन के दै छी। बाप रे, अहाँ ओते कैला गरम छी, जोति देब ने अहाँ के खेत? नहीं जोति देब, हाल छला हमरा खेत में, खेरही छिटा के छला जे हमर हाल मरि गेला। आ यहाँ के चक्कर में आइ काल्हि, आइ काल्हि, आइ काल्हि। अरे ओहि साल अहाँ के खेत में गेल रहे जोते, सार हमर फार टूटि गेल। टूटि गेल कि नहीं टूटि गेल? भगवान करे अब उ नचावे वाला टूटि जाए। है ओना कैला बजै छियै? अभी कर्जो बर्जा ने सधल है, बात जे मन वैसे नहीं बोलू। ओही ट्रैक्टर के चलते घर घरारी जाओ ना, जोति देब ना। जोति देब ना, जोति देब ना। काल्हि खनी अहाँ के खेत में है, चलि आब अहाँ सामने जोतायब। जाइ छी जोते दोसर के, तो हम ओकरा से जोता लेब। कोनो ट्रैक्टर वाला खाली नहीं है अभी। घमंड भऽ गेल है, ओते घमंड पर नहीं उड़ू। घमंड नहीं भेलै, कोनो पड़ते रह जात खेत। ठीके है, केना जोताबी छै हमरो मालूम हो जाए, पड़ते रह हमरा से जाए। नहीं जोताबै। अहाँ अखन जेबै? अखनी केना जाइ छै, तेल नहीं है गाड़ी में, 2000 रुपया लाउ तऽ। जोतबे सामने देबू गइल के। लाउ ने तेल भरा के जाइ छी अहाँ के खेत में। हाँ, गाछी तोड़ के दऽ देबो। दूर बा। हे, ए, देखी 2000 रुपया इहो देती तऽ ओकरा तऽ जोति देती हम, एकरा काल्हि खनी ओकरा से पैसा लेके जोति देती। सारा हमर दिने खराब है। आब हम कतऽ जइए, केकरा से हम पैसा लिए जे हम तेल भरि के जइए लऽ के ट्रैक्टर खेत में। हे विश्वकर्मा बाबा, कोन उपाय लगबहो ना? सर कोन व्यापारी कऽ लेलकै है, नहि कऽ लेलकै है, सम्हरी नहीं है। लोग तगेदा करऽ अबै छै, कोइ कुछो के अथी करै छै, जाइ छी जोता केकरो आड़िए काटि दै छै, केकरो खेतमे बेसी हला दै छै। सर तंग आ गेल छी हम। जेहो बिजनेस नहि सम्हरी छै सेहो व्यापार करऽ लगै छै। बार बार कहिए छड़ा के, रे ट्रैक्टर नहीं ले, ट्रैक्टर नहीं ले, तोरा पुते नहीं सम्हरतौ। आ उहे भेलै, उहे भेलै, घर नहीं बनेलकै आ ट्रैक्टर लऽ लेलकै। ले ले जे मने से कर। काका कहाँ है हिनकर बेटा? कथी भेलो? कथी भेल हमरा? 10 दिन से हमरा खेपैया कि हमरा जोति देब, जोति देब, जोति देब, हमरा खेत में जोति देलक आइ तक ल। हो कथी कहै छा, हम अपने तंग आयल छी। 20 बेर बेचारा के समझेलियै कि तो ट्रैक्टर नहीं ले, तोरा पुते नहीं होतौ। आइ जोताबी के अपन भाड़ा पर जोता ली थी। आ एतबे नहीं काका, हमरा से 5000 रुपयो ल लेलक। से भौजी तेल किन के बिहाने भेले जोति देब, आ बिहान भेले कि परसुओ भेले नहीं जोति देलक। कहथिन काका ई काम ठीक नहीं होय छै, से हम कह दै छियै। आ एगो रुपैया देखी है त हिनकर बेटा के मन उजबुज भ जाय छै एकेगो रुपैया पर। कथी कहलो? 5000 रुपया सेहो ल लेने है। अरे सार कहीं के तोरा से ढोआ तो तेल लागी न लेने होती वो। आ देखो या है, देखो भरल तेल है ला, देखो। तो हमरा की देखाबे छथिन? या तो हमर पैसा फिरता करथिन, या तो भल मानुस के काम है तो हमर खेत जोतथिन। कह देथिन आती त न त ठीक बात न होतै। होतै। हम अपना ससुर के बजा के लाबै तब हिनका घिना देबै। पीबी हम। नहीं नहीं कन्या नहीं पीता बुझला। आब तो हम अथी कऽ देबै सर, हमरा जिय नहीं देती बुझाइयो। जे काम नहीं समरी छै सेहो काम करै छै। ओ तऽ कते में कहै छौ कहू ना। ओ ओहे बात तो तोरा हम कहलियै दारू दुकान में तो तू तो बात नहीं बुझी जा मर्द नहीं तो बुझबो केना तोर बात, तू ओते पिए लेले छै कि बोली ना निकली। पी लेना चाहिए के मतलब कर दे। हम कोनो झूठ सही नहीं बोले छी तोरा कहलियै ना कते दाम देबै तू? तू कते दाम हम मर दे तोरा औकात हो पहला हमर सामान है तो बुझ छी संग में ढौआ। ए ढौआ के बात कर तोरा ढौए से जरा दे। ए भाई ढौआ से जरा देबा का एक गिलास पी लेना चाहे वही में तो है। ये ए ए मर्दवा के बना दे 5000 रुपया ला पैसा में दे देबू। ए पैसा के बात कर चल ला ला 5000 रुपया ला। ला पैसा के बेसी जब बात करला हमरा लगिन कि ने। ए ए ना करा पहिले बुझ गेल तू मर्दवा था। हां बुझ गेल ना। सुन ना। हां ई टेरेसर जो है ना तोरा हम बेच लेलिए तू अपन आइ लऽ जा चाहे काल्हि लऽ जा चाहे हमरे दूरा पे धऽ दा। ए ई कोनो बात भेल? तोरा दूरा पे हम केना धऽ देबो? आज तारीख से बात हम नहीं कहलिए लऽ जेबै तऽ लऽ जा ना। अभी कहलिए हमरे दूरा पे धऽ दे हमरा तकलीफ नहीं है रह सकै छै की। अहाँ तऽ आबै छी हम अपन आदमी के जोगार उगार लगबै छी अपन लऽ जायब हम अपन सामान ना। ठीक है लऽ जा कम से कम टेरेसर जे छली ना तऽ घर हमर भरियाल लगैत रहल की। अब चलि जाती तऽ लऽ जा लऽ जा ओहि ने सार हमरा ई नुकसान भऽ गेल। मन में तकलीफ हो तऽ कैला बेची छै झूठे के आइ कथी भरल रहली है। नहीं नहीं तकलीफ नहीं है खुशी से बेचै छी हमर दे हमरा मन है कथी सार हम अपन ट्रैक्टरो बेच दे लेबै ट्रैक्टर। ए ट्रैक्टर हमरा ना चाहिए हमरा ई ई खाली एगो चाहिए। ठीक है अपन लऽ दे तू जा। आ सुनो ना। हाँ जे दवा देलियो ना बहू के दारू पी लिया। आ मर्द नहीं दे दारू पिया लागी थ्रेसर बचले के कथी कोनो सोना किने लागी? सोना के हमरा कमी है हाँ सोना के कमी नहीं है। हमर बाबू के दहेज में हमरा देनी है हमर नानी सब बहुते संपत्ति है एहि के चलती 2 दिन मर्द नहीं तो जा बेच लेलियै सार ओकरे दूरा बजा के फट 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 बजिया। हाँ तोरा से भर पैली की कहू वो सार से तो हम अपने तंग छी परेशान भऽ गेल छी हम राति में नींद नहीं होइया। परेशान हो तंग हो से अहाँ के मैटर उहो बा कता ओकरा से टांग तोड़ देबै। हां है कत से कहू ना। हां की कहू भौजी हम अपने परेशान छी। सभे के गछि लै छै जेना लोग तगेदा कर नहीं अभी ढौआ वाला कर्जा जे रहै छी लेने। हां तेना लोग दूरा पर अबै छै 9-9 बजे राति में अबै छै 4 बजे भोर से हल्ला करै छै आ ई सार सबके गछि लै छै आ केकरो जोति छै। बाबू ई बताओ तो सही बात लगे है गछ गछ के ये केना लगतै केना के कहतै निमन बात है कोई कहतै निमन बात हम बेचता छी कहू तऽ खावा पचावा हवा त रहत नहीं सब कोई चकला यार बना दे चांदी पाती करत। की कहै छै हे सार के खूब रोकलियै देखै छियै घर घर नहीं बनल है हैं खाली ट्रैक्टर छोड़ि दे नहीं ले घर बना दै छियै अब नहीं एक रत्ती नहीं हमर सुनै कहलियै नहीं सुनै छी ओन्नी की करू हम। बाबू जा बाबा ई सब करे करे ई सब पैसा जे लऽ लऽ के दारू पियै छियै से बड़ नीक बात बुझाया के एकदम एकदम चुप। कथी चुप या कथी चुप तो पैसा ले ले रही जया थ्रेसर होते या अब थ्रेसर नहीं है गछ गछ के करा जोते छी खेत आय अब वो भाई हम नहीं जाओ हमरा दूरा पर जाओ जा दूरा पर से जा थ्रेसर जया रहे आप पैसा देने रही आगे काम नहीं कर सकले चलो कोनो बात नहीं अभी अब हमरा ला थ्रेसर नहीं थ्रेसर के सेलिंग कर दिलिए। कथी कहली है थ्रेसर न है? हाँ सही बात थ्रेसर ना है थ्रेसर अपना जगह चल गए बाबू के। देखियो देखियो भौजी सार के कहै थ्रेसर बेच लेलियै। आप बुझियो आप बुझियो। असगरवा जी सियो क्या क्या असगरवा जी? हां काली हमर आदमी आयल के चलू अपना ट्रैक्टर से थ्रेसर में टोचन कर दियो। अरे अरे बाबू से बात कर। ए ए एने आता, एने आता। की बात? हाँ? की बात? कथी की बात? तो अपना बेटा से पूछो, हमरा से थ्रेसर बेच ले हो। कोई बेचन नहीं बिकते थ्रेसर जो। तोर पैसा दा। हाँ तो पैसा तोरा मिल लो तू। पैसा दे दा। पैसा मिल लो तू जो घर। पैसा हमरा अभी चाहिए तो थ्रेसर ए बेच छो। काय ढोवा ढोवा लता। ढोवा चल गेलो। हां। दारू पी रहल नहीं देखै छथि। बाल्टी भऽ गेलो पानी में बुझियो गेलो। बुझियो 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 भौजी हे रसा हमरा घर दबा के मार दे। रसा तो ही रहे घर में मार दे हमरा कल तो। सुन के पाई पूरा देलकै। घर में हवा देवा देने रही। ए चुप चल माय। झगड़ा बाद में करे, पहले कहो थ्रेसर। अरे भाई एना करा एना। अब बाबू तोरा नहीं लोड कर दो कि तोरा नहीं जोड़ तो एना करा गर्दन में रसरी बांध ला, थ्रेसर के गांठ ला आ घिंचते ला जा टायर बैल जका। ए, हटा। मने हम ला जाब घिंचते। हाँ तो तू न ला जाबा तो क्या? हाँ तो हाँ। मार दे। नहीं कहै छै बेटा के, देख छ कते पीला पीला बोआई धान आयो से। आ सबके पैसा ल ल के काम नहीं करे, अब हम केना ल जीव? की करू हम हे भगवान, की करू? माय अपन पैसा कथी हेतै? आँय? हम उ भगवान तगवान के नहीं जानै छी। अहाँ हमरा की करब से करू, हमरा पैसा दरू। नहीं तो 10 को पंचायत के बैठो। हाँ। पंचायत के लगे बैठा भौजी। आप तो मजबूरी हमर देखिए ले ली। 1 महीना रुक जाओ, भर गांव में जते कोई के ढोवा लेने होता है, हाँ। 2-3 कट्ठा खेत है वही खाल में, हाँ। बेच देबी, बेच के सधा देबी है, गोर लगी छी। तो दऽ देबै ना? हाँ, दऽ देबी। हे आबो बउआ, पैसा। तोरो सब कतू भऽ जेतै बुआ, हे गोर लगी आ छी। कनिका समझावा ओकरा। हाँ। की कहिबै सार के हम, की बड़ पिए समझाउ? दारू। ला, की ठीक हो जाए। समझाउ, धनराशि भऽ गेलै। आँय? तो केना ठका गेलै? दू दारू पीला में बेच देलकै, अब भी आइ एलियै कहै तऽ कहि बोलू। नहीं। देखली? कौआ तो कौआ है। हमरो ठकि लेने। दू चल। चल।